खटगर दही, लसगर दही, चटगर दही, एक बेर खायब गर्मी से छुटकारा पायब। माये। आय। माये, बड रौदा है, हमरा नहीं लऽ जाउ ने माये। हे बड़का राजा के बेटी छै तो, नहीं लऽ जाउ, नहीं लऽ जाउ। आगे रौदा है तऽ कथी भऽ गेलै? बूढ़ भेली, देखता बिना चप्पले के खलिए गोरे चलै छै, हमरा कहाँ पैर पोकैया। तऽ अहाँके तऽ आदत है ने, हमरा नहीं होइए आदत। हाँ, यहाँ के बाप मतार फूल पर रखने है, हमरा सबके कांट पर। चुपे चापे चल, दही बेच, बुझले? हे या भाई जाओ, लसगर दही, चटगर दही, खटगर दही, लसगर दही ले जा जा। पानी देबै 200 लीटर पानी तऽ रस सा एकदम मोटगर रस होतै दही के। गए टंगरी ने तोरा मारबौ अखिनते हम। चलै छै कैला ने, दौड़ के झटकार के चल ना। माय, गर्मी लगे, पसीने पसीने भऽ गेल। नहीं, एसी कही ना बाप के, एसी देतौ आ फिट कऽ के चलिए। कनिका अहाँ धऽ लियौ ने माय। है ये या दही लेबै ये? नहीं लेते माय। तोहे जानै छी। तऽ एते दिन मुँह तो बंद कैले कि नहीं कैले तो? एहन रौदा में के लेते? सब सुतल पड़ल रहे, अपनो सब सुतल पड़ल रहती, साँझ में अइती। तोरा बोली में बजर गिरो, तोरा नजर में ही सुइया, हमर नजर नहीं लागे, हमर दही बिका जाए। चल चल आइए। चमक जा। ला ना या दही लेबै या है। ये दही वाली। ओए। ये हमारी आउ, हमार ये एतै आउ ना। चल या या, हाँ कह। ये दही बेचै छियै? हाँ, दही बेचै छियै। हमर पुतहुआ है। धरा धरा बा, ठीक से बड़ चिकन दही है कन्या। भोरे भोरे आबऽ के चाही। कट कोई है गई। बैसू बैसू बैसू। बैठ रह चूल्ही पर, आंत लागल हो। नहीं नहीं। अइया बैठ ना, अइया बैठ। माय गे गे, माय गे, गइर गेल गे। ये माँ गे, भोका गेल। ओहिना ओकर दिमाग है ओहने। से तऽ भोरे भोरे आबऽ के चाही ने, हमरा लिए के छलै दही। हाँ, वे एकरा कहियो गई तऽ भोकली खाउ की? कथी? देखिवा कमौआ एकरा कहे, एहन पुतोह कमौआ होइए। एते रौदा है, देखी भनसा सबला बनबै है, आलू धाय धाय सो होइए आ तोरा बात अहाँ केहन बजै छी? ओहि धोछिया हवा सबके चक्कर में एते पेराइ छियै हम। आजकल के जानो सब मारे स्टैंडर्ड भऽ गेलै। आलू चप कहलकै बना के लाबा लागी, ताहि दुआरे ओतऽ घमायल छी आ आलू चप बनबै छी। मन जरि गेल हबर। की आय, देखली केन केन गारि पड़े है। आइ गे गई, एहिके मतलब तहू हमरा गरियबैत रहै छै? नहीं, कहाँ गरियबै छी? काम से कखनो ने पाछा हटऽ के चाही। हम कहलिए कमौआ है, ओ तऽ बिखा है बैठल। हे, कहि दै छी, ओहन बात अहाँ बाजू नहि सकै छी। भोरे भोरे एतऽ हम परेशान भऽ गेल छी। एते रोटी पका के खेत लए भेज देलियै, मुर्की वाला सब डिमांड करे हेबा आलू चप खाय। मुँह में कंठा सरहुनी भऽ जेतै, बेमारी नहि धऽ लेतै कोरहीबा सबके। भागो तऽ घर में कुछो जुरत नहि होतै आ नाश्ता में कहाँ आलू चप खाइया। की देखलियै, बाहर से लगी है काम करिया, मन में कते बात है से, कते गारि पड़ी है से। बुझि गेल, तोरा मन में एतबे बात हो? हमरा मन में? हाँ। नहीं, हम ओहन बात नहीं बजै छी। अच्छा, ओते बात नहीं है चलबा के। दही लेबा? हाँ, लेबै की। कते कते? एक पौआ दही धल। एक पौआ के लागी ओते कहले बकवास? सुनली कटोर ए गे दैया गे, ए तो तो दही दही कटोरी है एक पौआ के। एक पौआ नुनलू तऽ कतऽ से हम 50 किलो दही लू? तऽ लेबा चाही ना, अखन गर्मी है, जते दही खते तते हमर दही खते ना, तू सोचते रहि जेते ढोआ लग। दै छी। हाँ। बाप रे बा, ये स्टैंडर्ड आदमी सब भऽ गेल। लो, भीज गेलै। भीज गेल। भेल ना? लो। भेलै नहि? हाँ, भऽ गेल। तऽ बज नहि सकै छी। उठा ए कनका छिटा कन उठा दह मुड़ी पर। कथी बजलियै या? मुड़ी पर उठा दह ना। तऽ पैसा नहि हवा ई, हम कहाँ छिटा उठा दिए? बड़ गिरथान बनै छी ना। बाप रे बा, हे जे घर ने रखने हो ओकरा धर्मात्मा बुझै छी, केहन बिख पोटरी के रखने। कनका उठा देबह तऽ कथी भऽ जेतै? आ यहाँ उठा देबै तऽ कथी घुन लागि जायत? आँय, हम केना सबके उठा छियै। मन की नहि छी हम केना उठा? ई बुझै छी नहि हम अहाँके। उठा दे, ओना नहि कहऽ पड़ै है। सब दिन सब रंग के आदमी रहै है, मन के भरास लोक उड़ा पूरा के रखैया। हाँ, मगर बुझि गेली अहूँके पुतहुओ पर मगर बड अत्याचार करै छी ने? बहुते। नहीं बजबे लोल चले हो मरबा लोल पर लोल उल्टा देबो। ओकरा अहाँ केहन के मारबै आँय? ओते भारी बेचारा है मूड़ी पर धैने बकतै उ, बैठ के चलतै उ, आ पैसा के मालकिनी अहाँ बनल छी, चटसानी गोदी में धले छी गए पैसा। जहरी के बेटी जहरी, तोरा हम कुछो कहलियो हुआ? लेवा के छड़ाव ले ले आव कला भर को छौड़ा पुतौआ के। नहीं सन सन सास जे हमरा रहती ना त 100 दिन के दिन रात मारती। अच्छा तोरा सन के पुतौ रहते त धोछिया आई बेटी के ये थुथने नहीं रहत। अपना तो मर गेलै, अपना अपना तो तो मर गेलै। जर गेल, हे तऽ तो मर गेलै। पजर गेल, अपना तो बजर गिरल। हे हम आ अपना बात सास के गरियाबै छी बुझली ना। आ गेल देखो छुठियाइ छै तोरा के मजा आबै है हैं? से नहि, उहे बुझियौ ने कि हम अहाँके कते बर्दाश्त करै छी। हाँ बड़ बर्दाश्त करे छै। चल ठीक बात अच्छा, कहै छी। चल। सास के वास्ते कपार पर चढ़ा के नहीं राखू, दही खाना एकदम कपार पर चढ़ के तांडव करे लागल। चल। मोन उझड़वे झड़वन सास सबके हमर तऽ मरि गेलै। हम कहि दै छी चुपे चापे चलि जाउ, एकदम सीधे हम चीर देबो पट सरी। हमने बुझो हमर गही की छै कुछो छै। हे? अब ल ले ले धो। कथी देह देखा के हमरा के डरबै छी आइ? या, अपन या, तऽ हल्ला या, करब नहि तऽ पूरा गौआ के बदले में थुरबा देब सौतीन काँ के बेटखौ की। ये भोकाल आठी अपने आप के हीरोगिरी जमबैत रहे आ ओकर मतार ओकर कनिया के ल जाय दही बेचबेला। कथी कहबे अपने मतारी ओकर गिरथान बनल आ ओकरा रौदे रौदे बौअबित रहे। हाँ ओते रौदा केना दही बेचबेला ल जाय हियै। क्या ए, केकर बात कर छी ना? केकर बात करती? हमर नाम सुनलु आ। जा नाम नहीं लियौ त मतार अपने गिरथान बनल रहियो आ बहू के ल जाय दही बेचाबे लागी एते रौद में वो। ए उल्टे झापर लगतो ना पागल भ गेल है। हे सहिए कहे त झापर मारे छियै। उल्टे पागल हमही भ गेलियै। हमर घर वाली दही बेचे जाइए नहीं सके आ हमर माय एते मान दान करी हमर कनिया के ओकरा से दही बेचबतै। नहीं विश्वास होया ना त टोला में देखू ग घूम घूम के बेचबे है भागो। रे पागल पहले घरे जाके देखी ग घरे हो। रे हमरा की पता, हम तो काम करे चलि गेल छलियै। एकटा बात, दही हमर माय बेची है हमर कनिया नहीं। हमर कनिया तो घर से निकलबो नहीं करी है। नहीं निकली हो? नहीं। तो जो घर में देखी ग जो हाँ पहले घर में ये बात। हाँ। अच्छा रुक जाई दे हमरा। चल झटका कर चल। कोइला ठुन कर छे भाई, कथी भेल तोरा? बड़ी जोर से भूख लागल। बाप रे बाप, पेटवे की लटवे, पेटवे की लटवे। तो भोरे से हम रौदा में चलै छियै। त भोरे से चलै छै त घर से त खा के अइले छलै हँ, आब साँझ ने जाके घर ने खायब ना। हाँ। माय कतौ नाश्ता खिया दियौ ना। अच्छा, हे, अच्छा। बेसी नहीं समोसा छोला मात्र खिया देतै बहुत। तो बेसी नहीं बाज तो चल कनिके दहिए बिका जेतै तब जायब घर। चल माय चल ना खियाबौ ना। नाश्ता खिएबै ना। हाँ वादा केलियौ ना, चल ना। भूख लागल। या दही लेबै या या दही वाली एनिया एनिया या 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 दही लेबै। हाँ बच्ची कम दही है एकरा टांग देतै घुंघरू बान्हल। ये कनिका धरा। हाँ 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 बैठा बैठा लो दही लो। आइए हाँ कई दिन के दही हबा पाइने ह दही ने। केहन आदमी छै बौआ गे, केहनो दही के कटे है त पानि नहि छूटे है, एक सन के है। खटान खटान मुंह है। त कतऽ सुनलियै दही तीतनि रही? दही के मतलब कनिका खटा नहि रहल त स्वाद केना देतै? सब तेर ओहने दही रही। रुक ना गाय, अखन नरवाली। केना दै छी दही? 100 रुपये बौआ। आइए 100 रुपया दै छियै? हाँ बड़ महग, अहाँ 10 रुपया कमे देबै। होते हम बाटी लऽ के छियै। सुन ना, सुन ना। कनिका भात है। कथी करबै? पहिले कहू कोइ हाँ है। दाइलो त ओतऽ हेबे करतै। हाँ दाइलो है। हे कनिके आनि दियौ, एकरा पर जोरे भूख लागल। जा त दालि भात मात्रे है। त दाइले भात है, कनिके आनि दियौ, एकरा बड भूख लागल है। जा बाबू ने आनि दियौ। हम लाबि दै छी। जाओ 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 कनिके आनि। हाँ। माय दालि भात हम खबै। कथी खेबै? हम कहली कम से कम दुईटा दूटा समोसा छोला खैतियै। देखै छी मारबौ अखने कान हम उड़ा देब। अहाँके केना देबै समोसा बुझल है? 20 रुपया 40 रुपया उठि जायत हमरा। 40 रुपया खर्चा करबे? तऽ अहाँके 40 रुपया अहीं राखू, हम गेली। हे हे बैठ, कनि दिमाग लगो। हमरा सबके देखता अगर आइ तक कोनो होटल ने कुछो नहि खैने छी, दोसर घर से मांगि कऽ खा लै छी, ढौआ तऽ बचि जाइए। बुद्धि के देतो तोरा? लो आब अवहेलना नहि अन्न के करू, लाज होइ है कनिया। नहि लाज, लो खा लो कनिया, खा लो भात दालि। देखी गाय दैया के कते चिकन तेरा फोड़नो है। हम बाटी लेने छी जा हे तऽ नौटंकी करै छै हम नहि खेबै कहि देलियै अन्न के हम नहि खेबै अन्न के तो एहन अवहेलना करै छै ओ एकटा बोर छै एकटा ई रौदा में चलि चलि बोर छै कि दालि भात आ हे खाउ। मारबो हम ई जे नहि खैबे कि ना तऽ 1 रुपया के चॉकलेटो नहि कीन देबै गई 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 काल कोही के खो ना खो ना खो। बाबू बाबू देखिए लोग कहते कैला को नहीं है खा जल्दी से आ कुछो नहीं बजिए केकरो नहीं कहिए समोसा खा कथी भेल या नहीं देखैया ना अहाँके तऽ लाज होइ कही माइये केना खइए से बात खाउ ने ल जैतै कते लेब एक एक पौआ पौआ तऽ दियौ ने हे हाथ ने हमरा लागि जाते कटोरी से कटोरी ल पौआ वाला बजर के पुड़िया के हमरा लोभे आनलकै कि हम सब होटल में खाइ छी। होटल के सपना देखा के भीख मंगा के दाल भात के बुझ बुढ़िया मरू काल में कोई नहीं तो पिलुआ फंस दल पिलुआ फंस दो हाँ ई भऽ गेल अहाँ 80 रुपैआ दऽ देब सचो नहीं घर ये हे भगवान देखी तो बुढ़िया के चाइल अपने तो दही बेचे जेबे करे कतो मना केलिए नहीं दही बेच हम कमाई छी आब त नहीं हम दही बेचब ठीक है कोई बात नहीं दही बेच हमरा कनिया के केना लगले हमर मतारी हे भगवान कथी कही एकरा कोई बात नहीं आब बतै छी बुढ़िया के तब बतबै छी ओकरा हम। दक्षिणा घौना करै छै घौना कतऽ गेल छलियै लगे बोल ना कतऽ गेल छलियै खानदानी गुण सीख गेल छलैया आर नहि सीखते तऽ हम मरि जायब तऽ के ई के पदवी उठा केना उठा दू हाय हम कमाइ छी केला ई माँ के ना हो तोरा फेंक फाक देब सब हम यार 10 दिन से रौदा में टटबई हम राजा जबरदस्ती 10 दिन से त नहीं साला तोई दुआरे हम सोची छलियै कि दिने दिने कार्य केला भेल जाइ है खाओ नहीं जाइए यौ के कहै छी कहै छी माइये भोरे से निकलल छी भूख लागि दूटा समोसा कीन दू तऽ 40 रुपया हम कैला खर्च करब अनकर लोग के घर में मांग मांग के दाल भात खियाबे हमरा बढ़िया बाबू इज्जत पर पड़ल आँय मांगि लेलियै तऽ की भऽ गेलै कोनो दोसर घरे गेलियै रोड पर मांग मांगला जकरा घरे दही बेच लियै ओकरे घर के भात दालि खिया देलियै तखने से भन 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 चुप बजैया चुप एकदम चुप सब फेंक फाक देब हम कैला पागल छै हमरा दही भात हाँ। बनावला बियाह केलियौ दही भात बनावला आँय है एहिमे हमर कोनो गलती नहि गुण सीखबे तऽ साई महीना बजे मरद के महीना घमंड हमरा ई अपने आबे भाव मिलाबा केस काट मेकअप कर हमहू के गुण सीखब ना एकरा हम सोचने छले पार्लर खोल देबे एकटा आइ दुकान खोल देबे आराम से बैठल रहबे। तोहर बिजनेस बिजनेस में बात हाँ तऽ सुन ओना नहि होतो एक तरफा फैसला नहि कथी एकरा ला पार्लर खोलबे ओहि के आगा ने दही के काउंटर खोल दिया मतलब ओहि दही तो हमरा कहने डेयरी खोल देबो आ गामे गामे जा अपने जाइ छै बेचा आई कन्या बहुरिया के को हमर कोन इज्जत रह गेल कथा लेकिन हमरा हम पापा के परी पापा के दुलारी के कते देख के सीलिंग भऽ गेल देखी तऽ ई बुढ़िया हमरा नौकरानी बना के दऽ देने भीख मंगनी बना देने नहि नहि पापा के परी छी आ साई के पारा छी हे पक कथी कही एकरा कथी कही हे, आ, नहि करू आ, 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 नहि करू दादा के गिराई दिलो जाऊ छी हमरा हमरा बता देलु कोन नर्क में छी 45 डिग्री के रौदा टप टप मदद बजी न सब कार्य हो गेलै। हे, एना नहि करू। चलू आब हम अहाँके गाँवमे रहि नहि देब शहरमे चलू वही अहाँके पार्लर खोलि देब वही आराम से रहब ए 10 लीटर दूध है घर ने उठ के कहीं पौर दियाला देखियो दही वाली तो हम बनले छी नहीं नहीं अहाँ कुछ नहीं करू ना देखै छी केना सर सब दूध के हमने पानी में बहा देले फेर कैला